अगर आप भी चाहते हैं ए एम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। छोड़ के छोड़ यार, आय तू बोलता छोड़ा पड़ता। नहीं छोड़ो। तोरा छोड़ा पड़ता हूँ। नहीं। हाय तोरा छोड़ा पड़ता हूँ। हाय तोरा काली छोड़ा पड़ता हूँ। तू बोल छोड़ के छोड़। हाय हाय हाय। तू कैसे बोलते बोलते बोलते। ओय गुरु, ओय कटरीना कैफ के आसन डोल हो छो। आय तू बोल छोड़ी के छोड़ी गाय। आय नहीं, आय तू एक रुकू। आय हमरा एक साइड मिला। आय तू बोल छोड़ी के छोड़ी। नहीं छोड़ो। ओय तोरा छोड़ा पड़तो। ओय अमिताभ महाराज, ओय अमिताभ बच्चन, जल्दी प्रकट हुआ। हुनका लेके तू दोसर न जो एकरा छोड़ के तू दोसर के जाही अकरा दे। तू हमर बात सुन, तो जे जे कभी से तोरा मिलतो, लेकिन तू एकरा छोड़ दही। ओए सुन हमरा, ओए हमर बात सुन, हमर बात सुन, तू एकरा छोड़ दी। ओए एकरा तू छोड़ दी, तू जे कभी से तोरा पूजा पाठ सब कुछ मिलतो। ओए अपन जो छोड़ के छोड़ दी। ओए तोरा छोड़ा पड़तो। ओए तोरा छोड़ा पड़तो। नहीं छोड़ो। तोरा छोड़ा पड़तो। ओए तोरा छोड़ा पड़तो। भूत ने छोड़ी, केहन केहन भूत के तऽ हम छुड़ा देलियै। तू कतऽ छै? आय बौआ, आय बौआ, उठ के बैठ, उठ के बैठ, उठ के बैठ बौआ, उठ के बैठा, उठ के बैठा, उठ के बैठा बौआ, उठ के बैठा, उठ के बैठा, उठ के बैठा। आब कह केहन मान बुझाइ छौ? आब ठीक भेला? कुछ आसान बुझाइ छौ? अरे बौआ, एहि दरबारमे जे जे एलै आइ तक निराश नहि रुकलै। बाबा, ई बताबू हमरा की हो गेल छल? अरे बौआ, तू कह, तू तोरा बगल के गाछी में गेल रही रात में। हाँ अरे बौआ, तू तू अपना रोड के तीन कोनमा पर गेल छलही सड़क काती में, वही पर एकटा देवी तोरा पकड़ लेने छल। वाह, और तू सब जौ रात के निकले छै और शौचालय के प्रयोग नहीं करे छै, ताहि दुआरे तोरा सबके भूत पचेस कथी कहाँ होइ छौ। तू सब की कर, कतौ नहीं निकल और घर घर में शौचालय बनो। ताहि तऽ शौचालय बनेबे तो सब राति बिरात नहीं देबे, सुरक्षित रहबे, तोरा सबके कोनो भूत प्रेत कुछ नहीं पकड़तौ। ताहि दुआरे तू सब आइ के बाद शपथ खो कि सब दिन तू सब शौचालय के यूज करबही, आ जे नहीं बने रहते ओकरा सबके कहबी शौचालय बनेते। बुझली बौआ? अरे बौआ, आइ के बाद हम कहियो नहीं। हाँ ठीक है, जो हमर तोरा आशीर्वाद तोरा दे हो। जो तू आनंद रहे। देख लेली अहाँ सब, हमर एगो छोट गलती के लेल हमरा एते बड़का सजा भुगते के पड़ल। अहूँ सबसे निवेदन करै छी कि अहूँ सब अपन गांव घर देश समाज के साफ रखू और शौचालय घर में बनाऊ।